के रक्षक है, जे ई देशके गार्जियन स्वरूप लोग है, ओ आइके समयमे एकटा संविधानके जे छै दूटा सदनसँ पास भऽ गेल, दू बेर सदनसँ पास भऽ गेल, राष्ट्रीय सभासँ पारित भऽ गेल चीजके रोकै छै, तऽ ई अपनेमे बहुत बड़का नैतिकहीन आ कथी कहै छै संविधानके मिचऽवला काज छै। तऽ हमरा की लगै छै कऽ ई एकटा गैर संवैधानिक आ देशके द्वन्द्व तरफ धकेलऽवला प्रयास आ गैर राजनीतिक चरित्रके एकटा कथी कहै छै अहाँके अभ्यास छै। जी दू दू चोटी संसद से पास भऽ के, राज्यसभा से पास भऽ के जे मतलब राष्ट्रपति भवनमे गेलै, जे प्रमाणीकरण नहि करि रहल है, ई भेली खराखरी संविधानके उल्लंघन है। अगर राष्ट्रपति एहि संविधानके जे संरक्षक दाता है, अगर ओ संरक्षण नहि करतै राष्ट्रपति तऽ बाँकी जनता कैला करतै एहि संविधानके? ताहि दुआरे ई एहि देशमे एहि कानूनके विरोधमे सबसँ बड़का चीज गलती केने है राष्ट्रपति। राष्ट्रपति एहि गलतीके स्वीकार करैत राजीनामा दो और दोसर राष्ट्रपति बनो और नागरिकता विधेयकके प्रमाणीकरण करो, से हम आग्रह करबै। पास कऽ कऽ जे राष्ट्रपतिके समक्षमे पेश कयल गेल नागरिकता विधेयक, ओकर अधिकार एक बाजी मात्रे ओकरा फिर्ता करऽके रहै छै। दोबारा जाइ छै तऽ नागरिकता विधेयक दोबारामे राष्ट्रपतिके एहि कानूनके अनुसार, विधान संविधानके अनुसार पास केनाइ जरूरी छलै आ एकरा पास नहि केलकै। ताहिके चलते सबसँ पहिल अगर संविधान विरोधी है तऽ नेपालके जे राष्ट्रपति विद्या देवी भण्डारी छै, जे संविधानके नहि मानि कऽ नागरिकता विधेयक जे दोबारा फिर्ता केलकै, ओकर घोर भ्रष्टा करै छै। आ मधेश आन्दोलन बहुतसँ बहुत चरकतै। लोसपा नेपाल गली गली और प्रत्येक जिलाके कोना कोनामे आन्दोलन छिड़ा कऽ नागरिकता विधेयक पास करा कऽ छोड़तै। हमसभ एकटा असफलके रूपमे लै छी। हमर सबके राष्ट्रपति महिला छलैए, गौरव रहल, लेकिन ई जे अभी जे ओ विधेयक पास नहि केलखिन हँ से असफल भेलखिन राष्ट्रपति, असफल। कोनो भी आदमीके लागि ने एगो नागरिकता एकदम इम्पोर्टेंट है। आइ बैंकमे जाइ छी तऽ ओहि जऽ नागरिकता खोजी है। आइ हमरा पास डिग्री हवे, बैचलर सेकेंड ईयरमे छी, लेकिन आइ नागरिकता नहि होबेके कारण आइ हम कोनो जॉबमे या कोनो सरकारी वैकेन्सीमे नहि भरि सकै छी। ओली आयल रहै तऽ हुनकर जे संसद सबमे जे लड़तै से कहले रहै, एक हाथमा सुन रहै, एक हाथमा नागरिकता छैन। म त्यति बेला पनि म उहाँलाई विरोध गरेँ, एक्लै विरोध गरेँ र आज पनि म भन्छु उहाँलाई जे पनि गरोस्, जबसम्म उहाँलाई म विरोध गर्छु र आज पनि गर्छु। र जबसम्म मधेस आन्दोलन हामी गरेको थियो, हाम्रो कतिजना शहीद भएको थियो, तर पनि नागरिकताको लागि पनि जान मधेसको बच्छ भने म तयार छु। बहुमत से पास कऽ के जे संसद से जे पास कऽ के जे नागरिकता दू बेर गेलियै संसद, राष्ट्रपति लए ओ विधेयक फिर्ता केलकै। राष्ट्रपति अपन पदके उल्लंघन कऽ के जे हुनका अधिकार है ओहिसँ ऊपर उठिके हुनका ई देखाबऽ चाहलकै कि देशके सबसँ बड़का राष्ट्रपति होइ छै। नहि, देशके अभी संविधानमे राष्ट्रपतिके ओ अधिकार नहि देल गेल है। राष्ट्रपतिके जमा दुएटा अधिकार है, एकटा प्रधानमंत्री जे बहुमतके सरकार बनाबऽके लागि जे मेन भारीसँ भारी जीतल रहै छै ओहि पार्टीके अध्यक्षके चाहे ओहि पार्टीके निर्णय अनुसार प्रधानमंत्री नियुक्ति करैके, दोसर जे संसद द्वारा पास कयल चीजपर ओकरा स्टाम्प मोहर लगाके कानून बनबऽके होइ छै। ओ दू दू बेर जे विधेयक पास केलकै, राष्ट्रपति अपन अधिकारसँ अपन अधिकारके दुरुपयोग कऽ के ओ जनताके गुमराह कऽ के ई की साबित केलकै जे पाकिस्तानके परवेज मुशर्रफ जी का ओ प्रतिगमन कार्य केलकै। संविधानके बहुते धारा मीचके ई अधिकारके विपरीत ओ जे है से ई नागरिकता विधेयक पास फेल केलकै।